क्या हाल है आशीष। बढ़िया भाई, तू कैसा है? बढ़िया बढ़िया। गांव से कब आया तू? कल ही आया हूँ शाम को। अच्छा। मैं तेरा वेट कर रहा था। ये जो बोनस जो मिला है ना अपने को, मैं सोच रहा था कि इसको म्यूचुअल फंड में डाल दूं। अच्छा है, कर दे कर दे। करीब 15 से 20% का रिटर्न भी मिल जाता है। अच्छा। तो मैं कह रहा था कि चल दोनों भाई चलते हैं, बात करके डाल देंगे। तेरे को आइडिया भी है थोड़ा। नहीं यार, मेरे तो पैसे खर्च हो गए। खत्म हो गए? ऐसा क्या कर दिया भाई तूने 5 दिन में 2 लाख रुपए का? बस पूछ मत यार। गोर लगै छी कक्का। खुश रहू, मस्त रहू। ओ की हाल चाल छै? बढ़िया छै कक्का। धिया पुता सब? सब ठीक। कनिया? हाँ हाँ, सब बढ़िया। वाह वाह। एखन ई फागुन महीना मे एलहुँ तकर कोनो विशेष प्रयोजन? कक्का, बौआ के मूड़न करऽ के सोचै छी। आ हा हा हा, मुंडन करऽ के अछि से तऽ बड्ड नीक बात। जननी जन्मभूमि स्वर्गादपि गरीयसी। अपन जन्मभूमि पर आबि कऽ जे मुंडन करब, एकर जे फल भेटत, वाह वाह, उत्तम विचार। हम बड्ड खुश भेलहुँ। तऽ कक्का, आइ टाइम अइ अहाँके? आइ आइ तऽ हमरा समय नहि भेटत। उहूँ उहूँ, आइ हमरा कनि ब्लॉक जेबाक अछि। अच्छा, तऽ कक्का कनि एहि बारे मे गप करऽ के छलैया, तऽ टाइम हुए तऽ आइ तऽ आइ तऽ नहि, काल्हि हम अहाँके ओहिठाम ठीक 10 बजे अहाँके घर पर पहुँच जायब। ठीक छै कक्का, ठीक छै। गोर लगै छी कक्का। अच्छा अच्छा, आशीर्वाद। ओ घरवैया, ओ घरवैया छी क्यो? हँ हँ कक्का, आउ बैसू दलान पर, अबै छी। अच्छा, आउ। गोर लगै छी कक्का। खुश रहू, मस्त रहू बाउ। बौआ, कनि चाय कऽ दियौ। चाचा, अथी लै छियै ने, चीनी लै छियै ने? ओ सब किछु लै छियै। एहिठाम हमरा कोनो सुगर फुगर नहि अछि, ई सब शहरुआ बीमारी छौ। अच्छा चचा, तहन फेर केना की करबै से कनि। केना की करबै? जे कहबहक से हेतै। अपन गामक भोज तऽ बुझऽ जे 10 कोसीमे दामी छै, बुझलऽ ने? तखन तऽ जेना मोन हुए तेना करू। हँ बाउ, हे एकटा काज कर, एकटा पातर कॉपी आ एकटा ललका पेन लऽ आबह। ठीक छै। बौआ, कनि एकटा कॉपी आ ललका पेन लाउ तऽ। की लिख? कलम ले आ लिख शुरू कर। ओहिपर लिख, ओम श्री गणेशाय नमः श्री श्री 108 से शुरू कर। ठीक। ठीक छै, लिख। तू चाहै की छौ? जेना होइत हेतै समाजमे तहिना करबै। अच्छा, तहिना हेतै। तहन तऽ कते लोक हेथुन बाहरी तोहर? कते लोक हेथुन? घरौआ कते लोक छथुन? बाहरी के तऽ कका अहीं बतायब। घर में हमरा राखू ने 50 टा, 40-50 टा लोक। हँ, तऽ एम्हर बुझऽ जे 300, 350, 400 राखऽ जे 400 लोक रहथुन तोरा। 400? हँ। तऽ केना की हेतै कका? केना की हेतै? 400 लोकके घुनटुनके बजा ले, बुझलऽ ने? सबके व्हाट्सएप नंबर छै। घुनटुनके बजा ले आ एम्हर मिठाइवलाके बजा ले आ सब तोरा बता देतऽ जे कतेक पूरी आटा लगतऽ, कतेक घी लगतऽ, कतेक मसाला लगतऽ, कतेक पनीर लगतऽ आ कतेक आर मिठाइ लगतऽ, सब चीज बता देतऽ। तऽ एकरा केना बजेबै? छै केओ बजबऽ वाला? बजबऽ वाला हो, तू कोन जमानामे रहै छऽ? ओ सबके व्हाट्सएप नंबर छै। अच्छा, व्हाट्सएपो रख। ए हे हे, ई कहिया से होइ छै? आब तऽ तोहर शहर मे कन्हा मे कन्हा मिला कऽ देहात चलैया। आब कोनो ओ समय रहलै? अच्छा, तऽ ई हलवाई वाला हलवाई कऽ देत? हँ। दूध वाला दूध दऽ देत? दूध दऽ देत। ठीक छै, तऽ हमरा कनि नंबर दऽ देब व्हाट्सएप लेल। हँ, हम नंबर दऽ देबऽ, हमरा जेबे मे अछि, हम दऽ देबऽ। ठीक छै कक्का। तऽ कक्का, फेर एहिमे रसगुल्ला कते लागैत हेतै गाँवमे? रसगुल्ला 400 भेलो ने, सीधा हिसाब छै, 400 छौ, 4000 रसगुल्ला कऽ दहक। आ हे, साइज कनि पैघ पैघ बनबबिह। 4000 कका? हँ तऽ 4000। तऽ सीनू बाबू कहलक जे 2500 मे भऽ जायत। के सिन्नू बाबू? ओ तऽ हमरा के लए बजेलो, सिन्नू बाबू के पूछि लितहुँ। नहि नहि कका, हम तऽ हमरा तऽ नहि बुझल अइ किछो, तऽ जे कहै छथि से हम कहलहुँ। ओ बड़का बुद्धिमान आदमी छथि, हमरा तऽ बेकार बजेलो ने। नहि नहि कका, से गप नहि, 4000 लगै छै। हँ, 4000 लगबे करतऽ। आब ओहिमे 25-50 कम बेसी भोज भात छै तऽ बढ़बे करतै ने हौ, घटबे करतै बढ़बे करतै, ओ सब कोनो एहन बात नहि छै। अच्छा अच्छा, आरो कोनो मिठाइ हेतै कका? आर कोनो मिठाइ, गुलाब जामुन तऽ हेबे करतै। आ गुलाब जामुन हेतै, मूड़न छै तऽ तस्मई तऽ हेबे करतै, आर आइसक्रीम तऽ देबे करबहक, ओ तऽ आब शहरगंजा भऽ गेलैए। कका, एहिमे खर्चा कते भऽ जाइत हेतै? खर्चा तोरा 2 लाख तऽ पड़ि जेतऽ। 2 लाख? हँ, 2 लाख पड़ि जेतऽ, बुझलह ने? 2 लाख टका पड़ि जेतऽ तोरा। 2 लाख जरूरी छै? एते लगबे करतै? 2 लाखसँ कममे नहि हेतऽ हौ बाबू। पाइ नहि हुअ तऽ नहि करऽ। कोनो ई नहि छै जे हम बिका जाय। जँ पाइ छऽ तखने करऽ। एखने भोलू बाबू केलनि हेँ। नहि नहि, ओ तऽ बड पैघ लोक छथि। आ पैघ लोक छोट लोक तऽ नहि मानते हो, खर्च तऽ नहि मानते पैघ लोक छोट लोक। एते तऽ आब शहरगंजा भऽ गेलैए, आब होइते छै, बुझले? ठीक छै कका, तऽ कनि रहबै, हम तऽ बुझै नहि छियै सर। आहा, हम नहि रहबै? हमर तऽ घरे छी यौ, हम नहि केना रहबै? ठीक छै कका, गोर लगै छी। खुश रहू, खुश रहू। अबैया चाय, अबैया, बैसू। अच्छा, चाय अबैया। तहन हम तमाकू खाय लगलहुँ, तहन तऽ चल, कोनो बात नहि।